टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। मरथा के आश पुरेलौं। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरो, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरो। जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत। दुखक कालमे के हमरा सेवत, दुखक कालमे के हमरा सेवत। सत्यक बाट देख लऽ चलू हमरा, सत्यक बाट देख लऽ चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। हमरा सब पुनः उपस्थित छी पवित्र परमेश्वर के पवित्र वचनक लऽ कऽ। आजुक दिन हमरा सब पहिल तिमुथियुसक पोथी तकर 6 अध्याय 1 पद सँ लऽ कऽ 11 पद के देखब। एहिठाम एहि पत्रीके अर्थात एहि अध्यायके एहि प्रभागके एहि तरह देखल जा सकैछ। एक परिप्रेक्ष्यमे विश्वासी सभक आन लोकक संगे सम्बन्ध। एक बेर आर सुनियौक, विश्वासी सभक आन लोकक संगे सम्बन्ध। आ जतेक दास जुआक नीचाँमे छथि ओ सब अपन अपन स्वामीके बड आदरक जोग जानिक, जाहिसँ परमेश्वरक नाम और उपदेशकक निन्दा नहि होइक। आ जिनक स्वामी विश्वासी छथि ओ हिनका भाय होयबाक कारणे तुच्छ नहि बुझिक। ओ हुनक आर बेसी सेवा करथि, किएक तँ एहिसँ लाभ उठाबयवला विश्वासी आर प्रेमी छथि। एहि बात सभक उपदेश देबल करू आ मण्डलीकेँ समझाबैत रहू। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पहिल तिमुथियुसक पोथी 6 अध्याय 1 पद आ 2 पदमे देखैत छी। आब आगाँ सन्दर्भ एहि रीतिसँ परिवर्तित भऽ जाइत अछि, सब दास। अर्थात दास सब। अर्थात एहिठाम संत पौलुस दास और धनिकके बीचके सम्बन्धके बता रहल छथि जे ओ कोन तरहक सम्बन्ध आपसमे राखैक, जाहिसँ विश्वासीके बीचमे आ विश्वासीके जे मालिक छथि जिनका अन्दरमे ओ काज करैत छथि हुनक अवस्था। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि बड ईमानदारीके साथ काज करबाक अछि। किनका जे केओ विश्वासी छथि हुनका अपन काज करऽमे कोनो तरहक कंजूसी नहि करबाक छनि। विश्वासीके विश्वासीक सङ्गे अर्थात विश्वासीके विश्वासीक जकाँ व्यवहार करबाक छनि आ ओहि बातक आ ओहि रिश्ताके ओहि सम्बन्धके हुनका बना कऽ रखबाक छनि, किएक तऽ हुनका एहि बातक भय जरूर रहबाक चाही जे ओ परमेश्वरक लोक छथि आ हुनक व्यवहार आन लोकसँ कने अलग हटि कऽ रहैके। आ जँ विश्वासीके मालिक विश्वासी छथि तऽ हुनको बड्ड समझदारीसँ रहबाक छनि आर समझदारीसँ काज करेबाक छनि, जेनाकि विश्वासीक सङ्गे कयल जाइत अछि। एहिठाम संत पौलुस युवा तिमुथीके ई सलाह दऽ रहल छथि, एहि बातक ज्ञान दऽ रहल छथि कि अहाँ अपन कलीसियामे लोकके एहि बातके सिखा दियौक। आ जहन विश्वासी बड नीक विश्वासमे रहताह तऽ हुनक काज एहि तरहके भऽ जेतनि आ ओ बड नीक काज करताह, ओते ई बात हुनका जिनगीमे आबि जेतनि। ई नहि कि पाप कमा कऽ अहाँ एहि संसारसँ विदा भऽ जाउ, ई नीक नहि होइत। टाका पैसाक लोभ नहि करबाक अछि। आ जँ केओ दोसर प्रकारक उपदेश दैत छथि आ खरा बातक अर्थात हमर प्रभु यीशुक बातक आर ओहि उपदेशक नहि मानैत छथि जे भक्तिक अनुसार अछि, ओ तऽ अभिमानी भऽ गेल छथि, ओ किछु नहि जानैत छथि, हुनका वाद-विवाद आओर शब्दक ऊपर तर्क करबाक रोग लागि गेल छनि। जाहि बातसँ ईर्ष्या, लड़ाइ-झगड़ा, निन्दाक कथा, खराब-खराब शक, सन्देह आबैत छनि आ व्यर्थ रगड़ा आ झगड़ा उत्पन्न होइत अछि। एहि तरहक लोकक बुद्धि बिगड़ि गेल अछि। ओ सत्य खसि गेल छथि, अर्थात सत्यसँ हटि गेल छथि। ओ बुझैत छथि जे ओ भक्तिक कमाइके समाधान भऽ गेल अछि। दोसर गपमे ओ ई बुझनाइ आरम्भ कऽ देने छथि कि भक्ति कमाइक एकटा साधन अछि। एहि बातक अहाँ पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ पहिल तिमुथियुसक पोथी 6 अध्याय आ 2 पदसँ लऽ कऽ 5 पदमे। सेवामे किछु घमण्डी लोक सेहो आबि गेल छथि आ ओ मुसीबत ठाढ़ कऽ दैत छथि। एना अहाँ बाजि सकैत छी ओ मुसीबतके जन्म दऽ दैत छथि। एहि तरहक घमण्ड सर्वदा दुःखक कारण भऽ जाइत अछि आर इएह बात परमेश्वरक धियापुताक लगमे सेहो आबि गेल छनि, किएक तऽ हुनक संगति एहि तरहक लोकक सङ्गे भऽ गेल छनि। एहिठाम एहि दुआरे कहलहुँ हेँ कि घमण्ड नहि करबाक चाही। घमण्ड सर्वदा खतराके उत्पन्न करैत अछि। कोनो बातक घमण्ड टाका पैसाके, विद्याके, ज्ञानके, पदके, धर्म धर्मी होयबाके कोनो तरहक घमण्ड मनुखके खसा दैत अछि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि घमण्ड कोनो प्रकारक जँ अहाँ कऽ रहल छी, कोनो बातक लेल जँ कऽ रहल छी तऽ ई उचित नहि भेल। ई सभटा बात ओतहिसँ आबैत अछि, अर्थात शैतानक लगसँ। हमरा सब तऽ अर्थात मनुख तऽ पापी छलाह आर यीशुके महान दयाके कारणे ओ बचावल गेल छथि। यीशुके महान त्यागक कारणे ओ छोड़ावल गेल छथि। यीशुके शोणित बहेलाक कारणे हुनका सभक लेल उद्धारक द्वार खोजल गेल छनि, तेँ ई बात सम्भव भेलैक। मुदा मनुख तऽ सर्वदाक लेल नाशेमे जैतिऐक। मुदा सन्तोख सहित भक्ति बड़का कमाइ अछि। पहिल तिमुथियुसक पोथी 6 अध्याय के 6 पद एहि बातक कहैत अछि। हमरा संगे एक बेर अहूँ पढ़ियौक, मुदा सन्तोख सहित भक्ति बड़का कमाइ अछि। ई बड्ड महत्वपूर्ण भऽ जाइत अछि जे परमेश्वरक धियापुता प्रभुक सन्मुखमे रहि कऽ सन्तोखक अनुसार अपन जिनगीमे अनुभव करैत आ आ नहि तऽ एहि संसारमे किछु लऽ कऽ अयलहुँ हेँ आ नहि किछु लऽ कऽ एहिठामसँ जायब। एहि बातक सत्यापन अहाँ हमरा संगे पढ़ि कऽ कऽ सकलहुँ हेँ पहिल तिमुथियुसक पोथी 6 अध्याय आ तकर 7 पदके। आ नहि तऽ एहि संसारमे किछु लऽ कऽ अयलहुँ हेँ आ नहि किछु लऽ कऽ जा सकैत छी। एहि संसारमे मनुख खालिए आबैत छथि आ खालिए जाइत छथि। एहि बातक हमरा लोकनि अनेरे गाम समाजमे सेहो सुनैत रहैत छी। पवित्र पोथी बाइबिल सेहो एहि बातक कहैत अछि। एहि बातसँ बढ़ि कऽ आओर किछु सत्य नहि अछि। करोड़पति सेहो खालिए जेताह आ जे खगपति छथि सेहो खालिए जेताह। एहिठाम विधा इएह थिक कि अहाँके एकटा नीक परमेश्वरक धियापुता भऽ कऽ एहि संसारसँ विदा होयबाक छैक। अर्थात प्रभुके महान दया, हुनक करुणा आ तकर करुणाक अनुसार अहाँक जीबाक अछि। वएह अहाँके जे किछु दऽ रहल छथि ओहि बातसँ अहाँ सन्तोषमे रहू। कोनो बातक लेल लोभ लालचमे नहि पड़ू। प्रभु अहाँक आवश्यकताके जानै छथिन। कहावत अछि जे देब से तहने अहाँके भेटत। एक बेर आर सुनियौक, कहावत सेहो अछि कि जेना देब तहने अहाँके भेटत। आ जँ हमरा लग खबासक आओर पहिरावाक अछि तऽ पहिने हुनका सन्तोष करबाक अछि। मानि लियौ जँ अहाँ खबास राखैत छी तऽ हुनका पहिने सन्तोष अहाँ कऽ दियौक आ हुनके अनुसार हुनक पहिरावा दियौक। अंगा कपड़ा हुनके अनुसार दियौक जाहिसँ हुनका सन्तोष रहनि कि हँ नीक जगहमे ओ छथि। मुदा जे धनिक होबऽ चाहैत छथि ओ एहन परीक्षाक जाल फंदा आओर बहुत व्यर्थ आओर हानिकारक ललसामे फँसैत छथि जे मनुखक बिगाड़ि दैत अछि आ विनाशक समुद्रमे डुबा दैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ पहिल तिमुथियुसक पोथी 6 अध्याय आ तकर 9 पदमे। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि बातक सन्दर्भमे अहाँ देख सकैत छी। धनिकक सन्तोख नहि होइत छनि। अहाँ केहन बहुत लोकसँ भेँट भेल हैत जे बहुत धनिक छथि मुदा अहाँ देखबै हुनका सन्तोख नहि छनि। टाका पैसाक लोभ सब प्रकारक बुराइक जड़ अछि आ तकरा प्राप्त करबाक यत्न करैत बहुत विश्वासी अपन विश्वासक बाटसँ भटक गेल छथि आओर ओ अपना आपके नाना प्रकारक दुःखसँ छलनी कऽ देने छथि। एहि बातक हमरा लोकनि पहिल तिमोथीसक पोथी 6 अध्याय तकर 10 पदमे सेहो देखैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखलहुँ हेँ पहिल तिमोथीसक पोथी 6 अध्याय आ तकर 10 पद। टाका पैसा अपनामे शैतान अछि, एकर बढ़ावा एकर आवश्यकता जँ अहाँ बढ़ायब तहन टाका पैसा अहाँके लोभमे आनि देत आ समस्त प्रकारक बुराइ अहाँके अन्दरमे जन्म लऽ लेत आओर अहाँ टाका पैसाके व्यामोहमे पड़ि कऽ अपन आत्मिक जिनगीके टाकाके लोभमे आबि कऽ अलग कऽ लेब, अर्थात अपन आत्मिक जिनगीके खत्म कऽ लेब। किएक तऽ एहिसँ घमण्ड उत्पन्न होइत अछि धनिक भेलासँ आ घमण्ड भेलाके बाद मनुख अपन प्रभुसँ, अपन उद्धारकर्तासँ, अपन यीशुसँ अलग भऽ जाइत छथि जे हुनका अतेक बातक लेल दुःख उठौने छलाह, अर्थात स्वयं पिता मनुख भऽ गेलाह, स्वयंके शून्य कऽ देलाह, स्वयंके सूली पर चढ़ा देलखिन आर एकटा अदना जकाँ, जेना एकटा अदना घमण्डी मनुख सूली पर चढ़ावल ओहि कालमे जाइत छलैक, जेना ओहि कालमे अदना एकटा अपराधी सूली पर चढ़ावल जाइत छलैक, ओही तरह ओ चढ़ि कऽ अहाँके लेल प्राण देलनि। तहन प्रभु यीशु मसीह ई महान त्याग, ई महान प्यारक कोनो अभिव्यक्ति वा कोनो सन्दर्भ अहाँके जिनगीमे बचल नहि रहत। हुनक सबटा काज खराब भऽ जाइत छनि जे घमण्डी पुरुष भऽ जाइत छथि। कोनो प्रकारक घमण्ड, मान लियौ पैसाके घमण्ड, टाकाके घमण्ड, पदके घमण्ड, सुन्दरताके घमण्ड, ज्ञानक घमण्ड, बहुत प्रकारक घमण्ड अछि, धर्मी होयबाक घमण्ड मनुखके खसा दैत अछि। तैँ एहिठाम पवित्र शास्त्र कहैत अछि, पवित्र बाइबिल कहैत अछि कि प्रभुके सुन्दरतामे, यीशुके मनोहरतामे जे परम सुन्दर छथि, जे परम पुनीत छथि, जे परम पावन छथि, हुनके अनुग्रहमे अपन जिनगीके आगाँ लऽ चलू। आर दोसर लोकक संगतिमे नहि रहू जे प्रभुसँ नहि चाहैत छथि मुदा ओ संसारके चाहैत छथि। अर्थात प्रभुसँ ओ किछु प्राप्तिक इच्छा नहि राखैत छथि, संसारसँ ओ बहुत किछु प्राप्तिक इच्छा राखैत छथिन। करुणा आ अनुग्रहसँ भरल प्रभु जे अहाँके तैयारी कऽ रहल छथि मदद करबाक लेल, हम तऽ एना बाजब जे तैयार छथि अहाँके मदद करबाक लेल, हुनकासँ अहाँ वञ्चित भऽ जाइत छी। परमेश्वरक एकटा महान दास एहिठाम एहि रीतिसँ कहैत छथिन कि घमण्ड मनुखके ततेक खसा दैत अछि कि हुनक आँखि खुजल तऽ रहैत छनि मुदा बन्देक जकाँ रहैत अछि आ हुनका सब किछुमे टके पैसा लौकैत छनि आर दोसर कोनो बात हुनका नहि लौकैत छनि, अर्थात सब बातमे हुनका औचित्य टके पैसा लागैत अछि। जे विश्वासी छथि हुनका तऽ बहुत बेसी सावधान आर करुणाक साथ प्रभुके हाथमे स्वयंके दऽ देबाक अछि। दोसर गपमे बहुत बेसी विनम्र भऽ कऽ जिनगी बितेबाक आवश्यकता अछि। हमरा सभक तऽ पछिला बात इएह छल, हमरा सभक एहि बातक घमण्ड करबाक अछि कि प्रभु यीशु मसीह हमरा सभक लेल सूली पर चढ़ि कऽ अपन प्राण देलखिन। ओ अपन जिनगीके भार जे हमरा सभक छल अपना ऊपर उठा लेलखिन। हमरा सब जे पाप कयने छलहुँ हेँ, हमर पुरखा सब जे पाप कयने छलाह, ओहि सभटा पापक ओ अपना ऊपर लऽ कऽ स्वयं पापी बनि गेलाह आ सूली पर चढ़ि गेलाह, अपन प्राण दऽ देलनि। तहन हुनक प्राण देनाइ जे हमरा सभक लेल ओ एतेक भारी मोल चुकौने छथि, हमरा सबके कोनो फायदा नहि हैत। हमरा सब तऽ पापी छलहुँ हेँ और परमेश्वरक महिमाक कारणे बचावल गेलहुँ हेँ। अर्थात प्रभु यीशु मसीह के महान कृपाक कारणे हमरा सभक पाप क्षमा भेल। एन केन प्रकारेण हमरा लोकनि पाप करैत छलहुँ हेँ, अर्थात मनसा आ वाचा आ कर्मणा तीनो रूपे पाप होइत छल। अर्थात एहि कारणे लोक अनेरे मारल जा सकैत छथि, किएक तऽ मनुख पापसँ भरि गेल छथि। एहिठाम हमरा लोकनि जे नाम देखैत छी जे परम पवित्र प्रभुक नाम अछि, ओहि नामक देखैत छी जे परम परम पवित्र छथि, हुनके संगे रहबाक जरूरत अछि। मनुखके बड संयमी भऽ कऽ अपन प्रभुक संगे मित्रता करबाक छै आर हुनके संगे रहबाक छनि। लिखनाइ नीक बात अछि, अहाँ खूब लिखू पढ़ू, एहिके लेल हम मना नहि कऽ रहलहुँ हेँ, मुदा प्रभुक वचनक लिखनाइ, प्रभुक वचनक पढ़नाइ, प्रभुक वचनक साथ अपन संगति बितौनाइ बड पैघ गप अछि। लिखू बड बढ़िआँ अछि, मुदा प्रभुक ओरसँ लिखू, प्रभुक दिससँ लिखू, प्रभुक आत्मिक जिनगीके विषयमे लिखू, अपन आत्मिक जिनगीके विश्लेषण करू। दोसर गपमे अपन आत्मिक जिनगीके विश्लेषण करू जे अहाँ आइ अखन कतऽ ठाढ़ छी। मुदा एहि बातक लिखनाइ बहुत काल्पनिक बात भऽ जायत जँ अहाँ अनेरे किछु लिख सकलहुँ हेँ। पवित्र पोथी बाइबिल कोनो कल्पनाक आधारित वा कोनो कल्पनासँ लिखल गेल एकटा पोथी नहि अछि। ई तऽ परम प्रभुके परम वाणी अछि, परम प्रभुके पवित्र वाणी अछि, परम प्रभुके जीवित वचन अछि, जाहिसँ मनुख एहि वचनके पढ़ि कऽ सीख कऽ अपन आत्मिक जिनगीमे जीवित रहताह, जीवित भऽ सकैत छथि। अर्थात हुनका सदाकालक लेल जिनगी भेटतनि। एहि बातक एहिठाम संत पौलुस युवा तिमुथीके सिखा रहल छथि। ओ कहलनि कि अपन लोकक सम्हारि कऽ राखू, अपन लोकक एहि बातक विषयमे बता दियौक कि हुनका अपन आत्मिक जिनगीके बढ़ोतरीके लेल की करबाक छनि। इएह बात कदाचित मनुख नहि बुझैत छथि। एहि बातक लऽ कऽ जहन मनुख आगाँ जाइत छथि तऽ हुनक मन कने एम्हर ओम्हर भऽ जाइत छनि। एक घटना हम अहाँ कहब तहन अहूँ एहि बातक ऊपर विश्वास करबैक कि मनुख कोना कमजोर भऽ जाइत अछि। एक बड़ धनिक मनुख छलाह। हुनका मनमे आर बेसी धन कमेबाके अवज्ञा आबि गेलनि। अर्थात ओ कहलनि कि हमरा जेना कऽ मन हैत ओही तरह हम धन कमायब। तहन ओ किछु अनुचित काज करनाइ आरम्भ कऽ देलनि। अहाँ बुझि रहल छी जे हम की काज कह रहल छी, की बात अहाँसँ बाजि रहल छी। ओ अनुचित रीतिसँ धन कमेबाके उपाय केलथि आर बाजारमे जा कऽ एहन धन्धा आरम्भ कऽ देलनि जे हुनका नहि करबाक चाही। मुदा किछु काल तक हुनका खूब टाका भेटलनि, मुदा कालान्तरमे हुनक जिनगी अकारथ भेलनि। एक गोटे आबि कऽ हुनक हत्या कऽ देलनि। ओ अनेरे संसारसँ विदा भेलाह आर हुनका किछु नहि भेटलनि, नहि तऽ संसारक सुख, किएक तऽ ओ सोचैत छलाह जे जहन हमरा एतेक धन भऽ जायत तहन हम ई करब आ ओ करब। किछु नहि कयलाह, एहिठामसँ अनेरे चलि गेलाह। नहि तऽ संसारेके भेलाह आ नहि तऽ ईश्वरेके। एहि तरहक अकारथ जिनगी बिता कऽ मनुख स्वयंकेँ बहुत बेर अनुचित धाममे लऽ जाइत छथि जतऽ हुनका जयबाक आवश्यकता नहि छनि। एक धनिक मनुखके विषयमे एहि बातक पिता परमेश्वरक महान भक्त बाजने रहथि जकरा हम अहाँके सन्मुखमे राखलहुँ हेँ। एक धनिक मनुखके एक नीक सलाह प्रभुक महान दास दऽ रहल छथि कि जँ प्रभु अहाँके धनिक बनौने छथि तऽ बड़ बढ़िआँ बात अछि। पवित्र पोथी बाइबलक अनुसार धनिक भेनाइ कोनो खराब बात नहि अछि, कोनो पाप नहि अछि। धन कमौनाइ सेहो पापक काज नहि अछि। पवित्र पोथी बाइबिल ई नहि कहैत अछि कि अहाँ गरीबे रहू आ धन नहि कमाउ। मुदा धन कमेबाके साध्य आ साधन केहन अछि तकर विश्लेषण कऽ कऽ देखियौक। की अहाँ बीमार लोकक आओर बीमार कऽ कऽ धन कमाबै छी? की अहाँ गरीब लोकक आओर बेसी गरीब कऽ कऽ धन कमा रहल छी? की अहाँ जे लाचार छथि हुनका आओर बेसी लाचार बना कऽ धन कमा रहल छी? ई बातक ऊपर ध्यान रखबाक अछि। जँ अहाँ उचित रीतिसँ धन कमा रहल छी आ धनिक भेल जा रहल छी, तहन हम इएह कहब कि प्रभुक आशीष अहाँक जिनगीक ऊपर अछि। प्रभु चाहैत छथि कि अहाँ धनिक भऽ जाउ, अहाँ खूब कमाउ, जाहिसँ प्रभुक महिमा अहाँक जिनगीमे चमकैक आ अहाँक देख कऽ दोसरो लोक चमत्कृत भऽ जाइक कि देखियौ प्रभुक लोक कतेक शान्तिसँ धन कमाबैत छथि। अहाँके एकटा खूब नीक नमूनाके काज करबाक अछि। एहि बातक एहिठाम संत पौलुस युवा तिमोथीके बता रहल छथि, जाहिसँ ओ अपन कलीसियाके बातक बताबथि कि देखियौ प्रभुके की आज्ञा अछि आ प्रभुक आज्ञाके अवज्ञा अहाँके नहि करबाक अछि। अर्थात जे विश्वासी छथि हुनका तऽ आओर बहुत बेसी सावधान रहबाक छनि, हुनका करुणामय प्रभुक संगे रहबाक छनि, हुनका यीशुक संगे रहि कऽ धन कमेबाक छनि। दोसर गपमे बहुत बेसी विनम्र भऽ कऽ हुनका अपन जिनगी बितेबाक छनि, हर सम्भव प्रयास ई करबाक छनि कि पछिला जिनगीमे जँ हमरासँ एहन किछु गलती भेल जे गलती हमरासँ नहि होयबाक चाही, तकरा लेल हुनका पछतेबाक छनि आ प्रभुक शरणमे अयबाक छनि। एहिठाम संत पौलुस युवा तिमोथीके ई सलाह दऽ रहल छथि कि अपन जिनगीके अर्थात अपन व्यक्तिगत जिनगीके सम्बन्ध प्रभु यीशु मसीहक संगे पहिने केहन अहाँके अछि तकर विश्लेषण कऽ कऽ देखियौक। जहन अहाँके सम्बन्ध अर्थात व्यक्तिगत सम्बन्ध जहन अहाँके प्रभुके संगे यीशुके संगे प्रगाढ़ भऽ जायत तहने अहाँ कृपावान प्रभुक संगे सम्बन्ध दोसरो गोटेके बनेबाके बात बाजि सकै छी, हुनका सलाह दऽ सकै छी। इएह थिक प्रभुके ओ महान विचार, जाहि विचारक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे देख रहल छी। हमरा सब तऽ पापी छलहुँ हेँ, जेनाकि हमरा लोकनि एहि बातक बेर-बेर पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी। एहिठाम प्रभुके एकटा महान विचारक, प्रभुके विषयमे महान ज्ञान राखयवला एक मनुख कहैत छथि कि मनुख तऽ वस्तुतः पापी भऽ गेल छलाह अपने कारणे। पिता परमेश्वर हुनका पापी नहि बनौने रहथि, मुदा ओ लोभमे पड़ि कऽ पाप कयलाह आ हुनके कारणे सम्पूर्ण मनुख जाति शापित भऽ गेलैक आ ओ पापी भऽ गेलाह। मुदा प्रभुक महान कृपा भेलैक। कालान्तरमे प्रभु बहुत लोकक पठौलनि, मुदा लोक एहि बातक नहि बुझलकैक। तहन अन्ततोगत्वा स्वयं पिताक मनुखक रूप धारण कऽ कऽ संसारमे आबऽ पड़लनि, अर्थात स्वयं पिता हाड़ मौसमे मनुखक बीचमे आबि कऽ जीवित रहलाह आ हुनका एहि बातक सिखौलनि कि अहाँ उद्धार हमरेसँ पाबि सकै छी। प्रेरितक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 12 पद कहैत अछि कि धरतीक ऊपर आ स्वर्गक नीचाँमे आ दोसर कोनो नाम नहि देवल गेल अछि जाहि नामसँ अहाँ उद्धार पाबि सकलहुँ हेँ। अर्थात प्रभु यीशु मसीहके छोड़ि कऽ आ दोसर केओ मनुखके उद्धार नहि दऽ सकैत अछि। मुदा संयमी बनि कऽ रहबाक अछि, प्रभुमे धारस राखि कऽ जीबाक अछि। मित्रवर, सहनशीलताके साथ अहाँके अपन जिनगीके पोथीके लिखबाक अछि। सब केओ हमरा सब जिनगीके पोथी लिखैत रहै छी। हमरा सब गोटेके जिनगीके पोथी लिखबाक अछि, मुदा सावधान भऽ कऽ कि प्रभु हमरा सबसँ नाराज तऽ नहि भऽ रहल छथि। इएह बात बुझि कऽ हमरा सब गोटेके आगाँ जयबाक अछि। बढ़िआँ वा नीक बाट इएह हैत कि हमरा सब हुनक आज्ञाके अवज्ञा नहि करी। अपन अपन आत्मिक जिनगीके सम्हारि कऽ राखू। संत पौलुस एहिठाम इफिसियोक पोथी तकर 4 अध्यायमे कहैत छथि कि मनुखके अपन जिनगीके विश्लेषण करबाक अछि कि ओ कतऽ छथि। रोमियोक पोथी तकर 4 अध्यायके 12 पदमे एहि तरह बताओल गेल अछि कि मनुखके अपन आत्मिक जिनगीके विश्लेषण करबाक अछि। यह बात जतेक लोक कलीसियाके अधिकारी छथि, अर्थात जतेक लोक कलीसियामे अधिकारी बनि कऽ काज कऽ रहल छथि, हुनका आर बेसी सावधान रहबाक छनि। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जतेक लोक सेवक छथि हुनकासँ बेसी हिसाब किताब लेबल जेतनि। जहिया कहियो हम एहि बातक पढ़ैत छी तऽ हमरो मोन डेरा जाइत अछि, किएक तऽ प्रभु हमरासँ जे केओ सेवक छथि विशेष कऽ कऽ पुछतथि कि यौ अहाँ की कयलहुँ हमरा लेल? तहन हमर उत्तर की हैत? एहि बातक विषयमे जँ अहाँ सोचबैक अपन आत्मिक आँखिसँ देख कऽ तऽ पता लागत कि प्रभुक सन्मुखमे अहाँ कतऽ ठाढ़ छी, लज्जित भऽ कऽ ठाढ़ छी वा हरखित भऽ कऽ ठाढ़ छी। श्रोता, युवा तिमुथीके संत पौलुस बाजि रहल छथि कि जहन अहाँ प्रभुके सन्मुखमे, पिताके सन्मुखमे न्याय आसनके सामने जहन ठाढ़ होइबै तहन अहाँ खूब हरखित भऽ कऽ ठाढ़ भऽ जाउ, ठाढ़ रहू, इएह हमर इच्छा अछि। तैँ संत पौलुस कहलनि कि हम तऽ अपन लड़ाइ नीकसँ लड़लहुँ हेँ, हम तऽ अपन धौगके ठीक रीतिसँ पूरा कयलहुँ हेँ, बाँकी बात प्रभुके हाथमे छनि। आखिरी काल धरि, अपन जिनगीके आखिरी साँस धरि संत पौलुस अपन प्रभुक संगे, अपन उद्धारकर्ताक संगे आत्मिक जिनगीके विश्लेषण करैत रहलाह आओर इएह सलाह ओ एहिठाम युवा तिमुथीके दऽ रहल छथि वा हमरो सबके दऽ रहल छथि कि हमरा सब गोटेके अपन अपन जिनगीमे एहि रीतिसँ जीबाक अछि। की अहाँ एहि बातक देख लेब? की अहाँ एहि बातक सुनि लेब? की अहाँ एहि बातक कऽ लेब? की अहाँसँ ई बात हैत? एकटा महान दार्शनिक, एकटा महान विद्वान एहि बातक कहैत अछि। की अहाँ देख लेब? की अहाँ कऽ लेब? की अहाँ कयलहुँ हेँ? की अहाँ करब? मनुख किछु नहि देख सकैत छथि, मनुख किछु नहि कऽ सकैत छथि आ ने मनुख प्रभुक सन्मुखमे न्यायासनक सन्मुखमे ठाढ़ भऽ कऽ ई बाजि सकैत छथि कि हम बहुत किछु कयलहुँ हेँ। जँ हुनक उद्धार नहि भेल छनि, जँ ओ प्रभु यीशु मसीहके शोणितसँ स्वयंके नहि नवहोने छनि। अहाँ बीमार भऽ सकलहुँ एहि संसारमे छी, अहाँ गरीब भऽ सकलहुँ हँ एहि संसारमे छी, अहाँ पीड़ामे पड़ि सकलहुँ हँ किएक तऽ अहाँ एहि दुनिआँमे जियैत छी, अहाँ झगड़ा झंझटिमे फँसि सकलहुँ हँ किएक तऽ अहाँ एहि संसारमे विचरण कऽ रहलहुँ हेँ। अहाँके बेर बेर तकलीफ भऽ सकै छै किएक तऽ अहाँ मनुखक देहीके लऽ कऽ विचरण कऽ रहलहुँ हेँ। लेकिन महान आशा अछि जे केओ विश्वासी छथि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। ताबे धरि प्रभुक आनन्द अहाँक संगे रहैक, यीशुक नेह अहाँक जिनगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।